चीर दिया बत्ती जगा के चीरबो। गोर लागै छी माय। जहिना बांस के कुड़हरि ला के दै छै चरा के। नहि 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 माने। की भरि भरि गाम कुछो बजबी? नहि। हे नहि किछु बजलियै केकरो। थोकचा कए देबो थोकचा। चीर दियो ने का चीर दियो। उठ ना, उठ उठ ना, उठ। खेबा बल से केहन भए गेल यऽ। हमर बेटा मरैया दिल्लीमे खटैत खटैत आ ई घरमे अंडा खेतै आ मोबाइल देखतै घरमे आ मांस खेतै आ माछ आ पानी पूरी रहतै। थपचा देबो हम सब बेटाके कमेलहा के। ई हमरा पैसाके नाश कए देलक। ई अखन हमर घर ढालाई भए गेल। दै छै चोट ओना कतऽ घुसकै छी? ओना चल चल, घुसकै छी कतऽ? घुसकै छी कतऽ? घुसकै छी कतऽ? आहे ई पकड़ि कऽ उल्टा देबो एन्ना के कर दऽ कऽ चलि जेतौ। चर दऽ कहने हम मारि देलियै तऽ फेर कथी? दहेज दहेज कते कहने रहल रहो बाप लए? 50,000 बाकी छै हमर, देलकौ कभी कि नहि? कभी फोन कए कऽ जल्दी मंगेबही कि नहि? कहलियै। दहेज के लेहर छै हमरा, दहेज के लेहर मार के सुता देबौ। पैसा के गर्मी छै, बुझली? कहिया देतौ तोहर बाप से बन कोन? कहलकै खेत बिकतै तऽ दऽ देबै। खेत बिकतौ? अरे एक साल भए गेलो आ खेते बेचै छौ बा चाटा नमा। गानमे रोग नहि रहो बापके तऽ कथी लए गछलको गछलको? कथी लए ठकि फुसि कऽ बियाह कए लेलको? हमर पैसा बाकी रखने छै, जल्दी पैसा ला ने तऽ तोरा पिट्ठी के तोड़ि देबो, पिट्ठी के। ई बत्ती छै, ई हाड़ छिलका देबो, कोटा हड्डी नहि रह देबो देहमे, कुट्टी कुट्टी के लाबी ने। कभी ने फोन करबी? कभी कभी। हाँ? कभी। रोड कता हने बेना पकड़ा दम। पैसा वाला जमीन के आबै छै दौड़ दौड़ हमरा लग। कहि देने छलियै हमरा छै हाथमे पैसा, हमही लेबै जगह। फोन कर, फोन कर, फोन कर कर। चल घर चल, चल घर चल, घर चल, चल घर। फोन कर जल्दी। पैसा कही ने दैला। पैसा पैसा के लेहे छै ने गर्मी। जल्दी फोन कर बाप के, कहीं पैसा लए कऽ जल्दी आ तऽ हमरा जिंदा नहि रह देतै घरमे। जाइ छी दोकान, सामान सब नहि छै। यौ कालू बुआ। हाँ कहियौ ने भौजी, की? यौ ठीक छियै? बड़ नीक, बढ़िआँ छी। हाँ यौ, गाँव घरमे की होइ छै से सब नहि अहाँ सब बुझै छियै? आँय, हम खाली तऽ घूमै छौड़ा फिरै एखन पर रहै घूमै छी। की ककरो छौड़ामे बुझल की रहै? घूमै छियै? ककरो की हेतै? ई बुढ़िया नहि अछि, एकर पुतोहु जे छै शनिचरी, अरे एक साल पहिले नहि अरे बियाह हाँ भेलै? हाँ हन हाँ, चिन्है छी। आँय? हम्म। आ ओकरा जे एत मार मारै छै दहेज लए, 50,000 रुपैआ बाकी छै, बुझलियै? हमर बेटा जाइ छलै रस्ता दने, देखलकै हन, हकपुत्तर भऽ कऽ ओ कनिया कानै छलै आ ठेंगा लऽ लऽ कऽ डेंगाबै छलै गाय गद्दा ये जकाँ। एको साल कहाँ भेल बुझलियै? है शादी के, मतलब अते मार मारे है? हँ। गलत बात है ई। जे कहै छै बापके फोन कऽ कऽ दहेज मंगा आ कहि दै लए, आ नहि देबही तऽ तोरा खून कऽ देबो, मारि देबो। आ कहू, गाँव घरमे जे फँसतै उएह फँसतै कि सब फँसतै? अपनो आर फंसबे। आँय? अगले बगल के तऽ फंसबे अपनो आर। एहिसँ संस्कारहीन हैत कि नहि हैत गाँव हेतै घरके? ने। आइ ओ अहाँ मारै छियै, काल्हि ओ मारतै, परसू ओ मारतै, से कहू पहिले। नहि नहि तऽ- अकर दे अहाँ सब कुछ करियौ न्याय। एकजुट भऽ के तभिए कुछ करबै। घंटियो बुढ़वा मिले तऽ ओकरा हम कहै उएह छी। ने अहाँ कहियौ। काकी, गोर लगै छियै। खूब नीके रह। एकटा बात कहबह कनिया? की? हम बेटाके जे बियाह केलियै तऽ तोही ने करल ह बियाह। कते सुन्दर तऽ सब किछु भऽ गेल। अच्छा, ठीक कहै छ। हँ। 50,000 जे हमर बाकी रहलै, तू ही कहलह ने जे बियाहके बाद मैया दए देतै। एलै टका हमर 50,000? काकी, अहिना बेटी वाला कहै छै, कनि मनि दैये देतनि कि नहि। अखन सुनैमे एलै कि ओकरा बापके तबियत खराब छै। हम तऽ तोरे आ बात पर जे ने दू बियाह कट्ठा केलियै। जमीन छै, बेचहु चाहै छै तऽ ओकर कागजे पत्तर ओकरा दै दियादमे एम्हर ओम्हर हुलबुलायल छै। ओ नहि ने बुझबै हमे, दर आ दियाद आ मियाद हम नहि ने बुझबै। तऽ हिनहु तऽ मनुखे छथिन तऽ बुझथिन हमरा ने तऽ दोसरके गछल परेशानी। छै बाबू, 50,000 रुपैआ बाकी छै। कते भूखायल छ दहेज के, दहेज सब लेल बेटा भूखायल जन्मेने रहै छै। रहथिन। बेटा कोनो मंगनी के जन्मेने रहियै? बाप रे बा, अकाल के कौआ जकाँ मुँह रहथिन फाड़ने जे बेटा जन्मबै छियै तऽ नहि भोरे भोरे हमर हमरा पाइ जल्दी भेटतै। तोरा मार्फत छलै ने, जल्दी हमर टका मंगा दे 50 अच्छा। देतनि? नहि, हँ? कि साल साथ भरि में भए गप गेलै। कनिका दऽ देतनि? एक साल भए गेलै, आब कहिया टका एतै? नहि तऽ बियाज के बियाज, तकर बियाज, तकर बियाज। देखियौ, जोड़ि कऽ दहेजो में देबै। बियाज फड़ै हँ, छै। नीक ओते कहै ने छी। राखलकै तऽ लेबै ने। तऽ हिनका तऽ- बटुआ में दऽ आयल रहथिन, ओकरा से ब्याज, ब्याज पर उ लेले रहै जे ब्याज हिनका देतै। आब- एहन गप करै जे लोक के आब पंचायती कने टका घुमै देने छथिन। रहितियै तऽ ककरो हाथमे लगा देने रहितियै तऽ 1.5 लाख भए गेल रहितै। बुझथुन कि देबे निकलकै। पुतोह नीक भेटलै ने। पुतोह कथी करबै ओकरा? हम सूरज धोइ कऽ पीबै? न तऽ उ जर्सी गाय छी, सब दिन 2 लीटर दूध पी हाँ। ओकरा। तो तऽ एकटा जर्सी गाय के भैंसो न देलकै। बेटा के फल्लाँ बियाह डूबल नहि रहै, भेल रहै। झोली सुनऽ, उड़ल रहै। बेटा के तोरा बियाह नहि बाप पर भेलनि तऽ बियाह हमरा कए दुहारी के माटी खनैत रहथिन। लेलियै। ए, तोरा बाप पर हम बियाह कए लेलियै, तखन हमरा दुआरि पर भैंस गाय टका के पूछै छै। टाका उका नहि भेटऽ वाला छी ने। आब मनुख नीक भेटलनि, पुतोह नीक भेटलनि, बस भऽ गेलै। ए, जाबे टका लेबै ने ताबे हम छोड़बै ने। ए। नाना गाम के प्यारा हम देखा लऽ देबै। लिहऽ टका अपना टका लाल के बटुआ दहेज छै, में। बेटा मंगनी लाल नहि बटुआ में लऽ मंगनी लिहऽ, नहि। नहि कहै छी। जेठ सरदार छथिन तऽ छोड़ियो दै छियै, लाल बटुआ में लिहऽ। एहो घंटी साहब, प्रणाम। हाँ, खूब खुश रह बौआ। की हाल चाल छौ? बहुत बढ़िया से छियै। कतऽ जाइ छै एम्हर? हम तऽ अहीं घर दिस जाइत रहै चाचा। हमरा घर दिस? हाँ। की बात रौ? यौ अच्छा, की कहब, समाजमे आब रहियो वाला कनि बड़ा डिस्टर्ब भए रहल छै आ कहलियै घंटी चाचा गाँवमे सबसँ बूढ़ बुजुर्ग लोग छै आओर जानल मानल व्यक्तियो छै। एक बेर जाइ छियै चाचा लग, कहबै कहीं भए जाय समस्या समाधान तऽ भए जाय। की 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 बात की छै? ओ रमुआके माय नहि यऽ? हाँ हाँ। रमुआके मायके जानै छियै ने? एकदम एकदम जनै छियै। यौ, गाँवमे केकर केकर पाइ ताइ लेने सेहो छै। हाँ। आ सब दिन झगड़ा सेहो करै छै। ककरासँ? ओ पुतोहसँ, आओर जे पैसा लेने छै, लोग जाइ छै कहै लए तकरोसँ। रमुआ तऽ अपने जे छै से बड़ नीक लोक छै। हैं, आ मौगीके की भऽ गेलैया? अरे, पिछला साल तऽ बेटाके बियाह केने छलैया। बियाह तऽ केलक, ओ तऽ बड़ नीक बात छियै, ओ सुन्दर बात छियै, लेकिन ओकर माय आब अहाँ कोनो बात लए कऽ जेबै ने कहै लए, हाँ। हे फल्लाँके पाइयो 10 टका लेने छै तऽ के दाव दियौ, अहूँ से भीड़ जात पटका पटकी करै लए, झगड़ा करै लए, मारैये लए छूटै छै। कहलकै हमरासँ, हे ओ बोखार तऽ ओकरा छोड़ा देबै हम। वही दुआरे तऽ अहाँ लए हम कहलहुँ, जाइ छी एक बेर चाचाजीके कहबै। एक बेर चाचा हे, हम गोर लागै छी, कनि गाममे एकरा एहि चीजके रोकू। अच्छा, कोनो बात नहि, कोनो बात नहि छै। हँ, हम एहि बातके दू चारि आदमी लग रखै हाँ। छियै। हँ, आ सबटा निराकरण हेतै। तू हमरासँ काल्हि भेंट कर। हाँ चाचा, हे काल्हि हे, भेंट कर, हाँ। एते कर दियौ, हम काल्हि भेंट दिना करब। आबै छी। गे काकी। हाँ। तोरे खोजै अरे छलियौ। बौआ, कह ने। कहलियौ की हाँ, कह ने। जे मतलब तू जे दिन राति पुतोह के मारे पीटे छी दहेज के लेल, हाँ। जे कोई तोरा विचार ने नाम के चीज नहीं हो? और सब कुछो कहे का? आब हम कथी कहियो, लेकिन ई सब बात ठीक नहीं हो। जे सकले ओकर बाप माय से देलको, आब एते दोसर के धन लऽ के धन वाला बन जेबही? हाँ। आँय? एना सुन तऽ, कहै छी एको रत्ती लाज विचार नहि छौ। तोहर बाप जे 4 लाख टका नगद लेने रहो आ एकटा मोटरसाइकिल गाड़ी जे गछने रहो आ नहि देने रहो, ताहि खातिर घरवालीके तू छोड़ि देने रही। दुआरि पर घर हम घर पंचैती रहो, तब थानामे पंचैती रहो। हमहूँ मार्केटसँ आबैत रहियै, देखलियै भरि गामके लोग रहो। जब गाड़ी देलको तब तू घरवालीके रखली रे। बिसरि गेली निर्लज अखनिये रे। हमरा कहलकै की? ई बुढ़िया के केना मालूम हो गेलै? एक नंबर जासूसी। कहलकै की निकाह अदला दुसला निकाह सुन, हमरा ओते क्षमता छलै तऽ देलकै 4 लाख रुपया, एकटा मोटरसाइकिल। हाँ? हाँ। आ तोरा फूस वाला घर पर कथी देतौ? एकटा बेटी दऽ देलकै, उहे बड़ा बात तोरा हौ। कोइटा हाँ? तीन मन मीन मंजिला तीन छौ, मंजिल, एक मंजिल है, कोठे के तीन घर है, लेकिन कोठा है कि वाला। नहीं, है कि नहीं? सट, अरे मंजिले ने के छलो। थाना में पंचायती भेलो, घर पर पंचायती भेलो। घर वाली के छोड़ देली तऽ ओकर भाय बाप गाड़ी दुआरि पर लए के तब ओकरा बेटी के रखली। जो निर्ला जा, हमरा की तू समझाबै छह? दहेज लोभी अरे, छी ने। अपन घर दहेज देखना, लोभी अपन जाइ छौ घर। थाना पुलिस में कंप्लेन कऽ देबो तऽ अपने कोर्ट कचहरी में दौड़ेतो ने बुढ़ारी में। हाँ, चक्की गबै पिसिया छी तऽ की पता जेना चलतौ। हमरा दशा भेलै तहिना एकरो करी, कभी नहि भए दहेज सकतै लेना रे। देना कानूनी अपराध है, से याद रे, रख लिए तू। कभी देख नहीं लिहे, भए हाँ। सकतै, हिला देबै रे। अच्छा, ठीक कहे है, तो तोरा देखिए। जोका थाना जाले गवा के हिले के पीस देबै रे। देखै छियै, बौआ गेलै मंदिर पर अखन। ई मंदिर जा रहल छी? मंदिर हम नहि जाइ छी, हमर बौआ गेलै हन। तऽ नाश्ता के बेर भेलै ने, तऽ कहलियै हन जे कनि आबि कऽ कहलकै, सुनत ने। की भेल? अरे, गाँव घरमे ई सब रहै छथिन भैया, तऽ की करै छथिन से पहिले कहौत। हँ। की कहू ने। उचित अनुचित जे होइ छै तऽ देखथिन, कहथिन ने। ई रमुआके माय जे छै आ पुतोह पर जतेक जुलुम ढाहै छै, दहेज प्रथाके कते कानूनके खिलाफ है से तऽ अच्छा बुझै दहेज छथिन। प्रथा तऽ कानून खिलाफ है है। आँय? आ से जे ओकर 50,000 रुपैआ बाँकी छै, ताहि खातिर जे एत मारि मारै छै पुतोहुके जे की कहियनि। तऽ ई सब की करै छथिन से पहिले कहौत। आँय? अरे पुतोहियो ओकर एहन शरीफ है जे कि नहि किछु कऽ रहल छै। अखन जे ओ चलि जाय थाना पर आ चाहे बाप माय के फोन करे आ तुरंत थाना पर खबर भऽ जाय तऽ तुरंत केस भऽ जेतै, एफ I R दर्ज भऽ जेतै। थाना पर की जेतै? उल्टा आ के तुरंत जे हथकड़ी लागि मारतै, जेतै। आ मारतै तऽ केहन मोन हेतै? उएह हाथ जे उल्टा देतै तऽ केहन कतऽ इज्जत जेतै? इज्जत जेतै नहि तऽ? जेहने बेटी तेहने पुतोहु, से पहिले कहत आ तकर ओ तऽ बाद ओहने देखथुन जे ओहने शरीफ है, मारै पीटै छै। ओहने शरीफ हाँ? है उ बेचारी। आ जाइ जे छियै कनि बौआ ठीक के छै, जाउ, देखै लए, नहि तऽ तुरंत ओकरा हवा खिला देतै। सुनू सुनू सुनू, हम तोरे एहिठाम जाइ छलियऽ। हमरा का कथी लए जाइ छलियै? हमरा दुआरि पर कोइ नहि छै, हमहूँ जाइ छियै खेत दिस। अच्छा अच्छा, तऽ कोइ नहि छै तऽ भन्ने छै ने, रास्तामे पटपटायल भेट जाइ गेल। छै दुआरि पर। किया दुआरि पर जेबऽ तऽ कथी भऽ जेतै? कोइ नहि छै घरमे। नहि छै घरमे। हमहूँ आयल छलियै घरमे तऽ जाइ अच्छा, छियै। कोनो बात नहि, खेत। कोनो बात नहि। एकटा बात कह। दूटा बात कह। दूटा बात कह। हे, पहिने जे कहै छियै से पहिने बीचमे बकर बकर नहि करऽ। सब दुनियामे अपन अपन बेटाके बियाह करै छै, लेनदेन अहिना चलैत रहै छै। हँ, करै छै। आ यदि केओ पाइ कौड़ीमे कनि 19-20 होइ छै, नहि दै छै कोनो कारणवश, हँ। तऽ एकर मतलब की छै कि परके बेटीके जे छै जेना मोन हेता तेना मारबह? अनकर गछ ली आ नीन से कहलकै खेलू ऋण आ पटेलू नीन। अच्छा, सुति रही तऽ जेना किया मोन करै तऽ छै? मारबह हक? हैं, समाज नहि छै? कहिया हैं? मारलियै देखली तू? हाँ, कहिया नहि मारल- मारलियै पुतहु नहि के? मारलह का? हैं? तऽ अहिना पूरा कहिया गाम से हमरा नहि भिड़ल छै, एहन बात बाजि नहि सकै छी अहाँ। शोक नहि मार दै छी? नहि। कहै तऽ हे दिनकर दीनानाथ, यदि हम अपना पुतोह के नहि मारने हेबै तऽ दुनू आँखि हमरा बैस जायत। कहै छियै हे दिनकर बाबा, ई मुआरि जिह। हे, मुँह सम्हारि कऽ बात, एके तमाचा मारबो ने। एके हैं? चमेटामे तोरो रंग की होइ छै गाम के बेसी बरियार लोक भऽ गेल। हँ, तू हमरा पर हैं? हाथ चलबै छी? हे। हाथ चलबै छी तू हमरा पर? हे, चिन्है तोरा नहि छी पर हमरा? तोरा पर नहि, हाथ गाम के के नीचा केओ कर। अगर गड़बड़ करतै तऽ आब हाथ चलेबै। हाथ के नीचा कर। कहै छौ सुधरि जो। तोड़ देबो हाथ के नीचा बुझली? कर। सुधरि जो। ए, हाँ। तू सुधरि जो। आ नहि तऽ रमुआ अनका नहि घर एतो वाली बचबै ला दिल्ली से जे गेल छौ ए। कमाइ ला, मारै छथिन। अनका बैस घर बैस वाली पंचायत। पर रास्ता हाथ चला। बैस बैस। हाथ हाथ चलेबी तू? हे। लाठी। मारो तोरा गे। आई जे हम तोरा रखा दै छौ। मारो तो तू हमरा। मारभी? तू मारभी? पंचायती बैसबो तोरा पर। पंचायती- तोरा हम ये जखन तो आई भित्ता लगा के हमें दाबि दियौ, नहि तऽ मारि दियौ हम तोरा। छोड़बो नहि तोरा। तोरा छोड़। नहि छोड़बो। लाठी छोड़, लाठी छोड़। नहि छोड़बो। पंचायती बैसेबे करबो। पंचायती। गाम से बाहर देबो तोरा। चश्मा लगा के मुंह देखेला फुरे छी। छोड़ लाठी, छोड़, छोड़। छोड़ लाठी, छोड़ लाठी, छोड़ लाठी तोरा ये। राख, राख लाठी। हाँ, देखा या या तऽ बया खसुआ पंच बनैया मुखिया। केहन केहन मुखिया के देखलियै रे, तोरो हम देख लेबो। हेलो, गोर लगै छी। कहलियो जे गछने छी, दऽ दही ने पैसा। रोज रोज कथी लए लात जूता हमरा खिबै छ तू सब? की कहली? बौआके एक्सीडेंट भऽ गेलै? कहिया गे? गे फोन वाली गे, फोन रख दे। ला मोबाइल, ला मोबाइल ला। की फोन करै छली? आबै छौ टका लऽ कऽ? पैसे तऽ कहै छलियै माय। आबै छौ लए कऽ से पहिने बोल ने, आबै छौ लए कऽ टका? नहि। ना? 50,000 रुपया खेत वाला बिना देने रहे ने, से हमरा भाई के परसों एक्सीडेंट भऽ गेलै, ओकरे। भाई के? हाँ, ओकरे। एक्सीडेंट भए गेलौ? ओकरे मे। तोरा तऽ हमे तोरा आइ करबो गे। एक्सीडेंट वाली गे, नाटक देखबै छौ तोरा कुल खानदान। हे गौ बाप, हे गौ, नहि लए कऽ आबै छौ टका? टका लए कऽ नहि आबै छौ? आइ तोरा हम आदमी के। यो यो घंटी चाचा, की भेलै देखियौ यौ। देखा देखा। गई, ई तऽ बड़का बुढ़िया के उमे की उठै छलौ ने? बड़ा अथी। आँय? उमे की उठै छलौ? पकड़ कऽ। तू जे एकरा मारै छी अनकर बेटी के, तोरा लाज नहि छौ कनियो? आँय? लोक आर जे कहै छल गाँव समाज मे बुढ़िया बदनसीब छै। देखलखिन ने, बियाह करवा देलियै। हैं, बेटा के बियाह नहि होइत रहे से बियाह करवा देलियै। आ देखियौ यहाँ केहन दिन देखल केहन के मारै छै ओहि दिन हमरा अनकर से बेटी एते के। लड़लक। नहि कहलियै। हमरा से लड़लक, हमरा हमरा छुआ किया कहै छलै? तोरो मारलकौ? अरे सुनू ने, एकरा अहाँ सबके तऽ जे केलक काल्हि एकरासँ जे हम भेंट केलियै रास्ता पर जे हमरा ई मारलक या अहाँके हमरा मारलक ई। चाप दिअ कान पूरा कान चाप दिअ छियै से हमर कोनो वैल्यू नहि हमरा बेइज्जत कलकै रास्ता पर 50,000 रुपैआ ला ने चाय पिए दै छियै एकरो समाप्त कए दै बेटी छियै वाला रहै कह के ए, कहि देलकै क- आ कहिए देत अहाँके नहीं नहीं गई तोरा एकरा से कथी तकलीफ छौ कथी देखऽ में सुनर नहीं छै हाँ लूल नांगर छै की नहीं छै एकरा में एकर बाप 50,000 टका गछने रहे हाँ अखनी धरि देबै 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 साल लागि गेलै नहि देलकै ए, टका। अच्छा नहि देता हम हुनका खून कऽ देबै मारि देबै हाँ हाँ पुछियो घंटी चाचा नहि बात कहै छलियै कतऽ छै फोन करी ने बाप के कही ने देखियौ पैसे एक गलती ओकरो माय बाप के है जब नहीं छलै क्षमता तऽ नहीं गछती के ने ओ तऽ बात ठीक है कहै छै तऽ कैला ने कहै ओकरो छै गलती है ने यौ मंगल ओहि बाबू समय रहै यौ अवस्था ठीक छै ओकर देबऽ माय के बाप लेकिन गछलकै ने मजबूरी ककरो घर में बेटी रहे छै गछलकै तऽ 2 दिन 10 दिन 10 राति 1 महीना बाद नहि भए सकै छै 2 देखियौ महीना बाद कदीमा बौआ एहन बात नहि छै कि कहै छी हम नहि देबै कहै छथिन भैया कि हम देबै पाइ उएह। लेकिन अखन नहि छै मारला से पाइ भेट जेतौ कहू तऽ ओ तऽ कहै छथिन नहि जमीन छलियै बेच कहै छलियै जे फोन कहै कर। छलियै कहै छलियै अच्छा एना केना कहै ककरो छलियै जाय गई बियाह करत हैं? आ तब जे कोइ कहै छै तकरे से लड़ाइ करै छै रसाला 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 जा दो रसाला रासा की हेतै चाचा कहू ने हम नहीं, कोन मारि मारि दै छियै चाचा लिअ, दिअ एकरा बान्ह एकरा बान्ह चलू अभी। चल चल एकरा यहाँ होना के। तो चुप बान्ह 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 बड़का बरियार भऽ गेला गई सब पर हाथ उठाना है दियो और एक बता पान आ दियौ हाथ धो के पान हुनकरा पैर पकड़ै छी पूरा गाँव घिना देलक नहीं कुछ सुने के दहेज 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 एक कनिया एहन साउस के राखि कऽ की करब हैं देखू माफ कए दियौ कते दयालु छै देख एहन पुतहु मिलत चुप भऽ जाउ अहाँ नहि देखियौ तऽ हम सब आदमी सब विनती करै छी खोलि दियौ हमरा सासके हुनकर कोई कसर है नहि छै खोलि देबै तऽ फेर एकर मन बढ़ि जेतै आ मारत तऽ फेर तऽ फेर मारतै तऽ फेर हमरा सबके अथी करबै यौ चाचा आब मार दे देबो नहीं करबे लोक अगर बेटीसँ एते नफरत करऽ लगतै तखन तऽ लोक बेटिए नहि जन्मेतै आ दुनिया चलतै अहाँ आ दुनिया चलतै यौ पुतोह में बेटी में कोन फर्क छै से वएह ने 50,000 रुपैआ लऽ कऽ की करबै धो धो तोरा बेइज्जती करै छौ आ माया लगै छै एकरा हैं एहि दुआरे जे एकर घर वाला के तू माय छी तोरा माय जकाँ मानै छौ सुनू ने हाँ। गलती केलकै तेकर सजा तकरा भेटबे करतै भले नहीं मारबै पीटबै एकरा कान पकड़ के उठ बैठ करो उठ बैठ करो हाँ एक बेर छोड़ दियौ एहन गलती दोबारा नहि करब आब दोबारा करिया नहीं होय के चाही कनिया अहाँ के कहला पर हम एकरा छोड़ि रहल छियै हाँ चल बुढ़िया उठ चल बैठ कर एहिठाम उठक बैठक ला लगा समाज के सामने में 5 बेर उठ बैठ कर तब ने कान पकड़ के उठ बैठ तब ने बुझबी समाज कोन चीज छियै समाज तऽ कल्ला पहाड़ होय है दसे समाज हाँ? लोग जिए है करियौ दसे ने। समाज लोग मरे है थाना पुलिस कोर्ट कचहरी कुछो नहीं कर आब कह समाज सब कुछ दो कर बूढ़ में कान पकड़ के उठबे बैठबे लाज हेतौ ना लाज लाज होय देखी अरे मार घड़ी नहीं लाज होय मारै छलियै, या सात गधा के मार तऽ लाज नहि होइ छलै हाथ में कुश्ता नहि धरै छलै अहाँके 50,000 रुपैआ माफ लऽ कए दियौ। लाल ना माफ कान पकड़ के उठ बैठ कर नहीं नहीं तोरा माफ नहीं करबो कान पकड़ के उठियो बैसियो। नहीं नहीं किछु नहीं एकरा थाना नहीं नहीं रो रो नहीं, काका नहीं, जेल उठो, में उठो, पठा उठो, दियौ। उठो, उठा बैसै छै 1 2 2 और और दुइये भेलो 3 बेर आर कर 3 फेर 2 बेर देखी देखी 4 चारि बेर एक बेर और छौ 5 बेर कान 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 पकड़ के कैलियै एक बेर और बैठ उठ। 5 बेर 5 बेर होइ छै भाग गेलै 5 बेर छोड़ दियौ। भऽ गेलै छोड़ दियौ। आइ दिन से एहन गलती नहीं करिहे एक तऽ ओकर माय बाप गलती केलकौ आ यदि नहि दै छौ ने गई कते चिकन पुतोह देलकौ या एकरा से बढ़ि कऽ कोनो संपत्ति नहि हाँ, हैं? दियौ, माफ कर एकरे दियौ। से बाल बच्चा हेतौ तोरा वंश बढ़तौ हैं भरि घर हेतौ दादी कहेगा तू आ सुनू ने एकरो माय के कनि पनिशमेंट दै पड़तै ने एकरो माय बाप गाछ लऽ के तऽ ओकरो कहै पड़तै ने ओकरो नम्बर कहबै लिअ। समाज में जहिया हेतै तहिया सुन तोहर समधि जहिया तो हमरा समाज के बोलाबिहे चल। पैसा दिएबै हम सब समाज में बात करू चल जाओ एहन किछो तो तब कहिए बढ़िया से चल, चलू चलू देखियौ चाचा एकरो समधि चलू ना काम जहिया हेतै एकर पैसा गछला दिया दिया पड़त की करबै कखनो कखनो लोग मजबूर भऽ जाइ छै हाँ चलू चल माफे करवा दे कोनो बात चल चलू चलू ठीक छै